आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा से पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक हेतु। आजुक दिन हमरा सब एहि क्रमबद्ध अध्ययन में जकरियाक पोथी तकर छठम अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब एहि छठम अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 11 पद धरि देखब। तहन हमरा सब अब दसम दर्शनक लग में आबि गेल छी जे जकरिया 10टा दर्शन देखने छलाह। जे दर्शन सब जकरिया एके राति में देखने छलखिन, ओहि दर्शन सभक कने एक बेर और स्मरणार्थ हम अहाँक सन्मुख में राखि रहलहुँ हैं। पहिल दर्शन मेहदीक गाछक नीचा में घुड़सवार, दोसर 4टा सिंह, तेसर 4टा लोहार, चारिम हाथ में नपनाक डोरा नेने एकटा मनुख, पांचम यहोशू आर शैतान, छठम शाखा आर पाथर आर ओहि में 7टा आँखि, सातम दर्शन दीबट और जैतूनक गाछ, आठम एपा में स्त्री आर अब हमरा सब दसम दर्शनक लग में आबि गेल छी। एतद हमरा लोकनि देखैत छी कि 4टा रथ हमरा पुनः बाजऽ दियौक जे की बाइबिलक के व्याख्याता सब एहि श्रृंखला में 8टा दर्शनक मानै छथि, मुदा हम विश्वास करै छी जे ई बड ऊंचा प्रक्रिया अछि होइत जँ एहि बातक 10टा दर्शनक रूप में देखल जाय। 4टा रथक दर्शन जे आखिरी दर्शन थिक तकरा हमरा लोकनि देख रहल छी आजुक अध्ययन में। 4टा दर्शनक विषय में अर्थात 4टा रथक दर्शनक विषय में हमरा लोकनि देखै छी। आ हम पुनः आंखि उठेलहुं और की देखलहुं जे पहाड़क बीच में 4टा रथ चलल आबि रहल अछि और ओ पहाड़ पितरक अछि। जकरिया पोथी तकर 6 अध्याय 1 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हम अपन आंखि उठा कऽ ऊपर देखलहुं, जो एहि बातक पुनः बतावल जाइत अछि जे हुनक आंखि पूर्णतः खुजल रहनि। ओहि सबटा बातक देख रहल छलाह और एकटा सपना नहि छल, जेनाकि बहुत बेर लोक एहि बातक एकटा सपना बुझि जाइत छथिन। यह बात हमरा सब गोटे के सिखबाक अछि। 2टा पहाड़ और पहाड़ सब पितरक छल। आब जतेक महान व्याख्याता सब छथि ओ सब मानैत छथि जे ई दुनू पहाड़ जैतूनक पहाड़ और सियोनक पहाड़ छल और एहि पाथरक अर्थात गिद्रोनक घाटी में चारू दिस ताकैत छथि। ओहिठाम 4टा रथ आबैत अछि और हमरा सब बुझै छी जे ओ रथ सब रथ में लागल छल आ हमरा सब देखै छी जे ई सबटा बात सत्य अछि। ई रथ अर्थात चारू रथ संसारक 4 महान साम्राज्यक दिस इशारा करैत अछि। 4 बातक हमरा लोकनि दानियलक पोथी में हुनक दर्शन में देखने छलहुँ हैं। ओ चारो साम्राज्य यहूदी के साम्राज्य छल और ई चारो न्याय परमेश्वरक द्वारा कयल गेल छल। दानियलक दर्शन में किछु हिस्सा के हमरा लोकनि देखने छलहुँ हैं जे एहि दर्शनों के प्रतिबिंब के रूप में प्रस्तुत कयल गेल अछि। ई चारू रथ दानियलक दर्शनक प्रतिनिधित्व करैत अछि। मुदा हम तऽ एहि दर्शनक अर्थात 4टा रथक दर्शनक जाहि दर्शन के यूहन्ना अपन प्रज्ञानवादी काल में देखने छलाह आ जे भविष्यवक्ता सब एहि विषय में कहैत छथि जे दर्शन भविष्यक रहस्यक खोलि दैत अछि, वास्तव में प्रकाशनक पोथी के 6 अध्याय के दर्शन महाकलेशक कालक विषय में कहैत अछि आर ओ दर्शन 4टा घोड़ाक दर्शनक साथ भऽ जाइत अछि। जकरियाक दर्शन ओहि यूहन्नाक दर्शन में एहिठाम समाहित छनि। जाहि बातक अध्ययन हमरा सब अध्याय 5 में कयने छलहुँ हेँ, मुदा एहिठाम तऽ जे दर्शन 6 अध्याय में अछि ओ तऽ गैर यहूदी राष्ट्रक न्यायक विषय में कहैत अछि। जे न्याय महाकलेशक काल में आयत ओ पहाड़ सब तऽ पितरक पहाड़ छल। हमरा लोकनि जेनाकि पहिल पद में देखलहुँ हेँ, ई पहाड़ सब तऽ पितरक पहाड़ छल, मुदा शाब्दिक रूप में ई पहाड़ तावाक अछि अर्थात तामाक अछि। अर्थात तामा तऽ धरती में बड पहिनहिए से पहचानल जा चुकल रहैक। हमरा सब महापाषाण युगक इतिहास में जाकऽ एहि बातक अध्ययन कऽ सकैत छी जे प्राचीन पाषाण युग छल और ई बात अब पाषाण युगक अछि। अर्थात ओहि युग में पावल जाइत अछि जे सभ्यताक आरंभ में तामाक पहचान एहि धरती के मनुख कऽ चुकने रहैत। तामाक प्रयोग पुरना नियम में न्यायक प्रतीकक रूप में कयल गेल अछि। ई तऽ ओ पदार्थ छल जे पुरना नियमक मिलाप वाला तंबू के आराधना में कयल गेल छलैक, जे न्यायक रूप में होइत रहनि। मिलाप वाला तंबू में तामा सँ बेंच कुर्सी सब बनल गेल रहैक, अर्थात बनावल गेल रहैक। आ ई सब वस्तु महापवित्र स्थान सँ कने पहिने राखल जाइत रहैक। ई दुनू लोकक पापक न्यायक द्योतक छल, अर्थात जतेक लोक पाप करैत छलखिन हुनक पापक न्यायक प्रतिबिंब देखावल गेल छलैक। आ जहन दर्शनक पहाड़ पितरक छल तहन ई पहाड़ सब ई न्याय के प्रतीकात्मक प्रतिनिधित्व करैत अछि। आ ई दुनू पहाड़ न्यायक विषय में कहैत अछि। परमेश्वरक न्याय गिद्रोनक घाटी सँ आबैत रहैक आ 4 प्रकारक न्याय छल। ओहि न्यायक एहिठाम 4टा रथक चित्रणक साथ प्रदर्शित कयल गेल अछि। पहिल रथ में ललका घोड़ा आ दोसर रथ में करिया आ तेसर में श्वेत आ चारिम रथ में चितकबरा आर बदामी घोड़ा रहैत। एहि बातक हमरा लोकनि जकरिया पोथी तकर 6 अध्याय 2 पद आ 3 पद में देखैत छी। एहिठाम एकटा घोड़ाक रंगक महत्व बताओल गेल अछि। एहि हिसाब में अछि भविष्यक दर्शन में जे प्रकाशनक पोथी के 6 अध्याय में हमरा लोकनि देखैत छी। 4टा घोड़ा अर्थात 4टा घोड़सवारक विषय में बताओल गेल अछि। हम ई सोचैत छी जे जकरिया 4टा रथक दर्शन संजोग मात्र नहि अछि। दोसर गप में ई 4टा घोड़ाक दर्शन जे हुनका देवल गेलनि ई संजोग मात्र नहि छल, आ नहि यूहन्नाक 4टा घोड़सवारक दर्शन संजोग छल। ई दुनू लगभग एके बातक प्रतिनिधित्व करैत अछि। यूहन्नाक दर्शन में ललका घोड़ा युद्धक प्रतिनिधित्व करैत अछि और करिया घोड़ा आकारक प्रतिनिधित्व करैत अछि और पियर घोड़ा मृत्यु के दर्शाबैत अछि। और ई सबटा तस्वीर एहिठाम परमेश्वरक दिस सँ न्यायक लेल प्रस्तुत कयल गेल छल। और अब पहिल घोड़ा की अछि? उज्जर घोड़ा भविष्यक भेदक खोलैत अछि। और एहिठाम जकरिया के दर्शन में सेहो उज्जर घोड़ा अछि। हमरा लोकनि देखै छी आ जे जीतक के प्रतिनिधित्व करैत अछि, अर्थात ई जीतक दर्शन अछि, विजय के दर्शन अछि। और यूहन्ना के दर्शन में उज्जर घोड़ा तुरंत लाल घोड़ा के स्थान पर आबि जाइत छथि, जे युद्धक दर्शाबैत अछि। एतद हम सोचैत छी जे प्रथम घोड़ा मसीह विरोधी के प्रतिनिधित्व करैत छथि और ई संसार में झूठ अर्थात झूठा शांति के आनऽ वाला के विषय में कहैत अछि, किएक तऽ तकरा बाद में ललका घोड़ा के प्रतिनिधित्व करैत अछि आ धरती पर युद्ध छिड़ जेतैक, अर्थात तकरा बाद धरती पर युद्ध छिड़ जाइत सेहो अछि। हम सोचैत छी जे हम एहि अर्थ में विश्व युद्ध के नहि देखैत छी, मुदा अंतिम सबटा में सबठाम युद्धक बात भऽ जेतैक, किएक तऽ मनुखक हृदय में खाली पापे पाप आबि जेतैक जहन ओ ललका घोड़सवार एहि धरती पर भ्रमण करताह। हमरा लोकनि एहिठाम एहि बातक बड़ पक्का रीति से बुझियौक, आ जे केओ एहि बातक ऊपर विश्वास करता ओ प्रभु यीशु मसीह संगे रहता आ हुनका एहि सबटा बात से कोनो समस्या नहि भेटतनि। और ओहि काल में नरक एम्हर उम्हर भऽ जायत, ओहिठाम ललका घोड़सवार ओहि बातक प्रतिनिधित्व करतैक। दसम दर्शन जकरिया के उत्साहक लेल छलनि, अर्थात हुनका उत्साहक बढ़ेबाक लेल देवल गेल छलनि आ हुनक लोकक लेल उत्साहक काज छल। एहि बातक बुझि कऽ जे गैर यहूदी राष्ट्रक न्याय सेहो परमेश्वर करताह, जेनाकि अपन लोकक न्याय करऽ जा रहल छथि। आ तहन हम एहि दूत सँ जे हमरा सँ कथा करैत छलाह पुछलहुँ हेँ, हे हमर प्रभु, ई की अछि? जकरिया पोथी तकर 6 अध्याय आ तकर 4 पद। दूत हमरा सँ कहलनि, ई सरंगक चारो बियार अछि जे समस्त धरती के प्रभुक लग में उपस्थित रहैत अछि, मुदा आब निकैस आयल अछि। जकरिया पोथी तकर 6 अध्याय तकर 5 पद एहि बातक बाजि रहल अछि। ई सब स्वर्गक 4 आत्मा अछि, जे आत्मा सब तऽ वास्तव में स्वर्गदूत छथि। एतऽ चारो रथ अछि, जेनाकि प्रभुक दास कहैत छथि जे ई स्वर्गदूत सब स्वर्गीय शक्ति के द्योतक छथि। दोसर शब्द में स्वर्गदूत सब न्यायक अधिकारी सब छथि, जे न्याय गैर यहूदी राष्ट्र सभक ऊपर अबैया छलैक। और एहि बातक प्रकाशनक पोथी में सेहो हमरा लोकनि देखैत छी। आब एहिठाम सफाई के कोनो आवश्यकता नहि अछि, ई बात होमयवला अछि जँ अहाँ विश्वास करैत छी प्रभु यीशु मसीह ऊपर। जाहि रथ में करिया घोड़ा अछि ओ उत्तर देशक दिस जाइत अछि आ ओ श्वेत घोड़ा हुनका पाछाँ पाछाँ चलि आबैत अछि और चितकबरा घोड़ा दक्षिण देशक दिस जाइत अछि। बदामी घोड़ा सँ निकसि कऽ चाहल सिंहन सँ जकड़ल धरती पर भ्रमण करेक। एतऽ दूत बजलाह, जा कऽ धरती पर तीर फेकन करू, आ तहन ई धरती पर तीर फेकन ओ करऽ लगलाह। जकरिया पोथी 6 अध्याय तकर 6 पद आ 7 पद एहि बातक बाजि रहल अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि एतद दूत बजलाह, जा कऽ धरती पर तिरपेखन करू, आ तहन ओ धरती पर तिरपेखन करऽ लगलाह। कार आ उज्जर घोड़ा उत्तर गणराज्य में घुरबयबाक लेल जाइत छथि आ चितकबरा घोड़ा भूरा घोड़ा दक्षिणी गणराज्य में भ्रमण करबाक लेल जाइत अछि। आ तहन ओ हमरा सँ सोर पारि कऽ बजलाह, देखियौक जे उत्तर देशक दिस जाइत छथि ओ ओतऽ हमर प्राणक ठंडा कऽ देने छथि। जकरियाक पोथी 6 अध्याय तकर 8 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ध्यान दियौक, कोनो घोड़ा पश्चिम दिशाक दिस नहि गेलाह, किएक तऽ ओ हुनका भूमध्य सागर में लऽ जेतनि और एहिमे सँ कोनो समुद्री घोड़ा नहि छलाह आ नहि ओहिमे सँ कोनो घोड़ा पूर्व दिशाक दिस गेलैक, किएक तऽ आगाँ अरबियन मरुस्थल छल। ओ सब उत्तर और दक्षिण दिशा में गेलाह, किएक तऽ एहिठाम बाधा के केओ इसराइल वा आन दोसर देश में जा सकैत छलाह। अर्थात एहि बाट दऽ कऽ ओ सब कोनो आन देश में सेहो जा सकैत छलखिन। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत, वा संसारक कोनो भाग में जा सकैत छलाह। आ जे निर्देशन देवल गेल छल ओ सामान्यतः इसराइली होइत एहि धरती पर और ओ घोर करऽ वाला हैत। अर्थात ओ छोर धरि जाइत घोर कऽ के ई कहैत अछि जे कार और उज्जर घोड़ा उत्तरी देश में गेल। आ हम एहि बातक व्यक्तिगत रूप में विश्वास करै छी जे न्याय रसिया के देश सँ आरंभ होइत। प्रभु मोहनदास कहै छथिन कि हमर अपन विश्वास अछि कि होमवला अछि। जहन ओ सब इसराइली के भूमि पर आबि जेताह, एतद न्याय सर्वप्रथम उत्तरी गणराज्य में जायत आ न्याय दक्षिणी देश में सेहो जायत आ मिस्र देश में सेहो जायत। अब जे हुएक, एहिठाम मुख्य मुद्दा घोड़सवारी नहि अछि। प्रकाशनक पोथी में हमरा सबक महाकलेशक कालक दृश्य देवल गेल अछि। एकटा घटनाक बाद दोसर घटनाक विषय में एकदम पक्का पक्की बताओल गेल अछि। एक दुखक बाद दोसर दुखक विषय में बताओल गेल अछि। आब हमरा सब एकटा एहन घटनाक लग में आबि गेल छी जे घटना जकरिया के काल में घटल छल। अब परमेश्वर वचन अर्थात अब परमेश्वर वचन हमरा लग में ई बाजैत आयल। दोसर गप में हम बाजि सकैत छी कि अब परमेश्वरक वचन हमरा लग में ई बाजैत आयल। यहोशूक राज्याभिषेक। आ पुनः यहोवा के ई वचन हमरा लग में पहुंचल, दासत्वक लोक में सँ हेल्दे तोबियाह और यदायाह सँ किछु लिअ और ओहि दिन अहाँ सपनिया के पुत योशिया के बाड़ी में जाउ, जाहि में ओ बेबीलोन सँ आबि कऽ उतरल छथि। जकरिया पोथी तकर 6 अध्याय 9 पद आ 10 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सभक 3 आदमीक नाम देवल गेल अछि जे सब बेबीलोन सँ आयल छलाह। ओ सब ओहि दुनू समूह के संगे एहिठाम आबि कऽ रहैत छलखिन जे सब इसराइल में घुरि कऽ आयल रहैत, मुदा ओ सब स्वयं आयल छलाह। हालदे नामक अर्थ होइत अछि तेबिया शब्दक अर्थ होइत अछि परमेश्वरक इच्छाक अनुसार चलनाइ। अर्थात हमरा लोकनि एहि तीनों शब्दक अर्थ के एहिठाम कनि कनि देखब। आर यादाया शब्दक अर्थ होइत अछि परमेश्वर जानै छथिन। एहि सबटा शब्दक शाब्दिक अर्थक मिला के जँ अहाँ देखब तब पायब बा बुझि जायब जे परमेश्वर समस्त बातक जानैत छथि। ओ अपन अच्छाई में समस्त बातक ज्ञान राखैत छथि। ओ चाहैत छथि जे हुनक राजा राजगद्दी पर बैसैक बा ओ अपन राजा के राजगद्दी पर बैसब में एहि बातक आगाँ लऽ जाइत छथि। ओ एहि बातक बड़ नीक तरीका सँ और शक्ति सँ करऽ चाहैत छथि। एहिठाम चित्रमय शैली में एहि बातक सेहो बताओल गेल अछि। दुनू शैली अछि। एहि बातक लेल ई तऽ मसीह यीशु के अयबाक विषय में चित्रण कयल गेल छनि। ओ एहि धरती पर पुनः एक बेर आर राज करबाक लेल अबैया छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह के दोसर आगमनक विषय में एहिठाम बड़ चित्रित ढंग सँ चरित्रित कयल गेल छनि। ई तऽ एखनो भविष्य में होमय वला बात छल बा होमय वला घटना छल। एहि बातक ऊपर हमरा लोकनि विचार कऽ रहलहुँ हेँ। हुनक हाथ सँ सोना चानी लिअ और मुकुट बना कऽ तकरा यहोसादाक पुत यहोशू महायाजकक माथा पर राखू। जकरिया पोथी तकर 6 अध्याय आ तकर 11 पद के हमरा संगे देखियौ। हुनक हाथ सँ सोना चानी लिअ और मुकुट बना कऽ तकरा यहोसादाक पुत यहोशू महायाजकक माथा पर राखू। एकटा अजीब चीज करबाक जकाँ लागैत अछि। ओ किएक राजमुकुट यहोशूक माथा पर राखैत छथि जे महायाजक छलाह? ई तऽ जरुबाबेलक माथा पर रखबाक चाही जे ओ एहि काल में अधिपति रहैत, जे दाऊदक वंश परंपरा में सँ सेहो छलाह। अर्थात दाऊदक वंश अंकुर में सेहो छलाह। ओकरा कारणे ई छल जे परमेश्वर ओहि काल में दाऊद के वंश अंकुर के राजगद्दी के लेल बचा के नहि रखबा चाहैत छलखिन। हमरा लोकनि जानैत छी कि अंतिम राजा के घोषणा भऽ गेल छलैक। तकरा बाद दाऊदक वंश अंकुर से केओ इजरायलक के गद्दी पर राजगद्दी पर नहि बैस सकैत छलाह। मुकुट जरुबाबेलक बदला में यहोशू महायाजकक माथा पर राखल गेल छलनि बा हुनके ऊपर राखल गेलैक। एहि बातक हमरा लोकनि देखै छी जे पवित्र बाइबलक एकटा विचित्र घटनाक इजरायली परंपरा के विरुद्ध में देखाओल गेल अछि। अर्थात परमेश्वर किछुओ कऽ सकैत छथि, एहि बातक संकेत एहिठाम देवल गेल अछि। आ जे दोसर राजमुकुटक दाऊदक वंश मे सँ पहिरताह ओ तऽ प्रभु यीशु मसीह होता बा ओ प्रभु यीशु मसीह छथि। आ जहन ओहि संसार मे एहि धरती पर अपन राजाक स्थापनार्थ औथिन, मुदा महायाचकक राजमुकुट पहिरौनाइ बड अजीब जकाँ कने लागैत अछि कि ने? कियाक तऽ परमेश्वर राजा आर पुरोहित बिल्कुल अलग अलग राखने छथि। हमरा लोकनि एहि बातक व्यवस्था विवरण में देखने छलहुँ हेँ कि परमेश्वर राजा आ पुरोहित के बिल्कुल अलग अलग विधा में राखने छथि। अभिव्यक्ति पावल गेल अछि जे यहोशू महायाजक ओ एहिठाम प्रभु यीशु के प्रतिबिंब थिकाह। मसीह यीशु जे आजुक युग में हमर महान महायाजक थिकाह। इब्रानियों के पत्री एहि बातक कहैत अछि जे अपन महायाजकक नहि बिसरायब। ध्यान दियौक, इब्रानियों के पत्री एहि बातक कहैत अछि कि हे मनुख, अहाँ कहियो अपन महायाजक के नहि बिसरायब। ओ महायाजक प्रभु यीशु मसीह थिकाह। अपन पुनरुत्थानक बाद ओ स्वर्ग में अखन विराजमान छथि, जतऽ पिताक लग हुनका दहिना कात में बैस कऽ हमरा सभक प्रतिनिधित्व कऽ रहल छथि। और हमर महायाजक तऽ स्वर्गक पर्दाक पार कऽ गेल छथि आर ओ अखन पिताक दहिना दिस में विराजमान छथि। ओ बाट जोहि रहल छथि जहन ओ अपन राजक स्थापनार्थ राज करबाक लेल एहिठाम एहि धरती पर औताह। एहि बातक लेल ओ बैस कऽ ओतऽ सँ बाट जोहि रहल छथि। समय के अंतराल में मसीह यीशु तीन प्रकारक सेवा के विषय में बताओल गेल अछि। कने ध्यान दियौक, समय के अंतराल में मसीह यीशु के तीन प्रकारक सेवा के विषय में बताओल गेल अछि। प्रथम काल में ओ एहिठाम एहि धरती पर परमेश्वर के भविष्यवक्ता के रूप में प्रकट भेलाह आ यैह हुनक ओहि कालक सेवा रहनि। ई छल प्रथम कालक के काज, जहन ओ आइ सँ लगभग 2000 बरख पहिने आयल छलखिन। ओ एहिठाम परमेश्वरक बदला में अर्थात परमेश्वरक प्रतिनिधित्वक रूप में बजनिहार बनि कऽ आयल छलाह। दोसर गप में ओ परमेश्वरक दिस सँ नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार छलखिन आ परमेश्वर स्वयं परमेश्वरक वचन छलाह। एहि बातक ओ अपन जिंदगी सँ प्रकट कयलथि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन सँ सीखैत छी। ओ परमेश्वरक मनुखक स्वरूप में प्रकट कयलाह। ध्यान दियौक, ओ परमेश्वरक मनुखक स्वरूप में प्रकट कयलथि आ ओ परमेश्वरक प्रेम के अहाँक और हमर पापक लेल सूली पर चढ़ि कऽ प्रकट कयलाह। ओ परमेश्वरक भविष्यवक्ता छलखिन आ जाहि दिन में अहाँ बा हम रहै छी ओ अखन परमेश्वरक पुरोहित थिकाह, जहन ओ स्वर्ग में उतरलाह। ओ महापवित्र स्थान में गेलाह। सब किछु पार कऽ कऽ ओ अपन शोणित हमरा सभक पापक खातिर बहौलथि। आजुक दिन में ओ पिताक लग में हमरा लेल बा अहाँक लेल कथा कऽ रहल छथि। हमरा लेल बा अहाँक लेल विनती, निवेदन आ प्रार्थना कऽ रहल छथि। कतेक नीक महायाचक पिता परमेश्वर अपना दिस सँ हमरा सब गोटे के मुहैया करौने छथि। ओ हमरा सभक जिंदगी में आबि कऽ ओ अपन महिमा के प्रकट करैत छथि। ओ एहिठाम अखन स्वर्ग में महायाचकक रूप में काज कऽ रहल छथि और आब एक रोज भविष्य में ओ एहिठाम पुनः औताह। प्रकाशनक पोथी एहि बातक ऊपर बड कसि कऽ आ बड स्पष्टता सँ चर्चा करैत अछि। ओ राजाक रूप में एहि धरती पर आबि रहल छथि। सहस्राब्दी के राजक स्थापनार्थ ओ एहिठाम आबि रहल छथि। एहिठाम औताह। हुनक तीन प्रकारक सेवा छनि, भविष्यवक्ता, पुरोहित और राजा। ध्यान दियौक, मिलाजुला किया हुनक तीन प्रकारक सेवा मनुख जातिक लेल छनि, भविष्यवक्ताक रूप में, पुरोहितक रूप में आ राजाक रूप में। ई तीन प्रकारक सेवा हुनका तरफ सँ मनुख जातिक लेल हेतैक। दू प्रकारक सेवा भऽ चुकल अछि, तेसर प्रकारक सेवा भविष्य में होमयवला अछि। अर्थात मसीह यीशु ई तीन प्रकारक सेवा हुनक छनि, ओ तीन प्रकारक सेवा करतथि। आ जहन ओहि दिन में आबि कऽ हम बा अहाँ अखनो परमेश्वरक दिस ताकी तऽ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। जहन ओ स्वर्ग सँ उतरता आर परम पवित्र स्थान सँ उतरि कऽ एहिठाम आबि जेथिन आ समस्त इसरायली के जोर कऽ देथिन आ जतेक गैर यहूदी राष्ट्र, गैर इसरायली राष्ट्र हेतैक तकरो ओ न्याय करतैथ। मुदा जतेक लोक प्रभु यीशु मसीह के अपन ओ अपन अपन उद्धारकर्ताक रूप में व्यक्तिगत उद्धारकर्ताक रूपमे मानि लेने छलखिन, हुनका सभक संगे ओ राज करतथि, किएक तऽ ओ सब केओ पिताक पवित्र लोक कहेता। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी मे देखैत छी। जतेक लोक हुनका अपन अपन उद्धारकर्ताक रूप मे ग्रहण कऽ लेने छथि, ओ सब केओ परमेश्वरक नजरी मे पवित्र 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 छथि, किएक तऽ हमरा लोकनि जनैत छी कि कोनो अपवित्र वस्तु पिताक राज्य मे प्रवेश नहि कऽ सकैछ। एहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम कयल गेल अछि, एहि बातक विषय मे एहिठाम बताओल गेल अछि। हम देखैत छी कि और हम एक रोज भविष्य में एहिठाम पुनः अबैया छथि, अर्थात पिता परमेश्वर के एकलौता पुत प्रभु यीशु मसीह। जतेक लोक प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास राखैत छथि, हुनका लेल एकटा ई महान समाद छनि कि प्रभु यीशु मसीह स्वयं एहि धरती पर हुनक राजा बनि कऽ अबैया छथि और अपन राजक स्थापना करऽ जा रहल छथि एहि धरती पर जतऽ अहाँ बा हम रहै छी, आ सम्पूर्ण संसारक राजधानी भऽ जेतैक यरूशलेम। अर्थात मसीह यीशु परमेश्वर के तीन रूपक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँ से विदा होय के हमर बेरा भऽ गेल अछि। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।